एहि वीडियो में कनी गाली गलौज शामिल अछि, ओहि से वॉल्यूम घटा लिअ चाहे इयरफोन लगा लिअ। चलू शुरू करै छी। नमस्कार, हमर नाम छी टेंगड़ा। हम हमेशा फॉरेन में रहे ला चाहे छलिए, लेकिन गरीबी। एक चीज बता दियो तोरा सबके कि अगर कोनो चीज के दिल से चाहबी तब पूरा कायनात के घंटा फर्क नहीं पड़े छे। तब हम गरीबे रहलिए और गरीबी के कारण भी हम ही छिए। माय बाप पैसा कमावे छले और हम आईफोन खरीद लेलिए। घर उधारी से चल रहल छे, लेकिन हम आईफोन कैश ले लिए। आईफोन किनते हमरा अंदर एक अलग लेवल के कॉन्फिडेंस आबि गेलै। एना लगै छै कि समाज के मुख्य धारा से जुड़ि गेल छी हम। हम लोग के एना निचला नजर से देखे लगलिए, कीड़ा मकोड़ा नहीं जीते रहते ई सब। हाय हाय हाय, हमर कुरकुरी झाँक, मार खाए के मन छो तोरा आज। बकचोदी बंद कर, निकल यहाँ से। सुन रे, एंड्रॉइड से फोन नहीं करल कर। हमरा साथ बैठा लेलियो, साथ खिया लेलियो, बहुत छो, रख फोन सर। की भेलो रे? हमर गर्लफ्रेंड हमरा छोड़ के चल गेले। बहुत प्यार करे चलिए एक दूसरा के। बैगन ले चुप, तब किया छोड़ के चल गेलो? एक दिन कहल के कि हम मरबो तो की करबी तू? हम कहलिए अंतिम संस्कार। बेचैन छे ई मन हमर, लागे छे धड़कना रुक जेते। बेचैन छे मन हमर, लागे छे ई धड़कना रुक जेते। अभी हेते तबे ठीक जहिया वो हमारा गाड़ी आबि के कपड़ा खोल के चुक जेते। 8 साल भए गेलै, अखनियो हमरा भूलि नहि सकै छै। हर राति ओकर मैसेज आबै छै, हर राति ओकर मैसेज आबै छै। की मैसेज आबै छौ? कि नहि करल कर मैसेज हमरा, वएह लिख के पठबै छै मैसेज में। माता। सोचे दे। हाँ, यहाँ टाइम चाहिए डिप्रेशन में जाए के। इफोर्ट मार, चल जो, ठीक लगतो तोरा। दिया गेल छियो डिप्रेशन में, दिन भर पड़ल रहे छियो, खाय छियो आ सुते छियो, काम धंधा करे के मन नहीं लागे छो। डिप्रेशन नहीं, हरामखोरी कहे छै एकरा। दूर रह तू काम से जो काम तेरा जिंदगी झंड कर दे। दूर रह तू काम से जो काम तेरा जिंदगी झंड कर दे। अगर बदलत चाहे छी इतिहास तो दिन में 4 बार हिलाना बंद कर दे। एको बार नहीं हिलावे छिए दिया दम। ए, चिंता नहीं कर, दोसर छमिया मिल जेतो तोरा। चल दारू पिलावे छी तोरा, आईफोन वाला रईस आदमी छी हम। चल दारू पिलबै छी, चल। दिया आईफोन, सुनै छियै आईफोन के फोटो बवाल आबै छै, एकर फोटो भी नहीं फटे छै। फोटो तो नहीं फटे छै, लेकिन एकरा किने में गाड़ फटे छै। कनी हमर फोटो खींच के व्हाट्सएप कर दे ना। अरे सर, यह काम बाकी छै अब हमरा। सर गरीब आदमी सब कुछो चीज के भीख मांगे ले भीड़ जाय छी, फोटो के भीख मांगे ले भीड़ जाय छी। भाग निकल यहाँ से। हे पापी आदमी, गरीब सबके दबावे के दुस्साहस नहीं कर। गरीब चट्टान छिए जे भूख सहन कर सके छै, गरीब आदि नंद छिए जे जिंदगी से लड़ सके छै, गरीब ज्वालामुखी छिए जे आँख के छेक सके छै, जे गरीब के दबावे के दुस्साहस करते उ जड़ के भस्म भए जेतै। चल दारू पिए। ओ दारू लाओ। अच्छा बेटा। बैठ बैठ, एते बैठ, खाली नहीं छै। अरे आईफोन, ई आदमी तऽ बड़ा समझदार लगे छै। हमर समस्या के समाधान एकरे पास होते। बाबा बाबा, हमरा बच्चा केना होइ छै बाबा? देख भाई, तोरा बच्चा कभी नहि भए सकै छौ। किया बाबा? आदमी के जे शरीर होइ छै ने, जे मेल बॉडी होइ छै, उ ई सबके लागी नहि बनल छै। अगर तोरा बच्चा चाही तब तोरा शादी ब्याह करऽ पड़तौ। अगर सब कुछ ठीक रहलो तऽ तोरा मौगी के भए जेतौ। लेकिन हमरा तऽ अपन बच्चा चाही छलै। भक बाबा ने साबा झाटू। बैगन। की रे सुखल झाड़, तोर ससुर होटल खोल के देने छौ की? पैसा तेर। ए होटल वाला, देखे नहीं जी भैया रईस बा, भैया के पास आईफोन बा, कते गलत पैसा बोल, 2 कौड़ी के इंसान। 14 से 14। बड़ा असली लौंडा है रे। रे सर, 14 से 14 भेलो। ए पैसा दे दे, तू हमरा से ले लिया। ए तू आईफोन वाला ले लो, भोसड़ी वाला चीज। ए कह रहल छो जे हम बात मान, नहीं तो विवाद मोट भए जेतौ। कह रहल छो जे हम बात मान, नहीं तो विवाद मोट भए जेतौ। ए होटल वाला के पैसा तीर दे, नहीं तो तोहर जूत छोट भए जेतौ। गाय गाय के पार भारी गाय हम। बहिनचोद पैसा तो नहीं छे, लेकिन इज्जत के सवाल छे। दोस्त पैसा बिसरा गेलै कनी, ले हमर आईफोन तू संभाल के राख, हम अभी पैसा लेके आबै छी। राख राख। एकरे कहै छै स्टाइल में चोर आ पैजामा में भूल। सार एकर पैसा तिरेला आ आईफोन में रिचार्ज करेला, अभी के हिट बिजनेस करऽ पड़तै। ओ my बाप, भगवान के नाम पे कुछ भीख दे दे। धन्यवाद भैया, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। भगवान तोहर भला करो, तोहर बाल बच्चा खुश रह। वाह वाह वाह, बहुत पैसा भए गेलै, कोटा पुग गेलै। चल जाय चाहे आईफोन छोड़ाबऽ पड़तै। नमस्कार साथी सब, अहाँ सबके ई वीडियो केहन लागल? बढ़िया लागल तो लाइक करू, कमेंट करू और अपन साथी सबके शेयर करू, साथे साथ चैनल के सब्सक्राइब करू।